बुढ़िया मरलै, दुख हमरा पड़लै। बुढ़िया मरलै, दुख हमरा पड़लै, आ राति राति का चिन्ता करै छी, बुढ़िया के याद करै छी है, बुढ़िया के याद करै छी। बेचारी हमर बुढ़िया जे जिंदा रहै छल तऽ कोनो काम काज नहि कऽ कऽ दै छल हमरा, आ बेचारी छमैके बर्तन मारि जाइ छल, छमैके जे गोबर करसी कऽ लै छल, आ छमैके माल जालके कऽ गोबर करसी कऽ दै छलै, आ कोनो चीज बेचारीके जे हइ हम नहि कऽ दै छलियै, आ अपने सब कऽ लै छलै, माल जालके सब किछु अपने कऽ लै छलै। आ जहिया से मरल बुढ़िया तहिया से राति दिन हमरा जे है दुख पड़ल है। अपने से माल जाल के बासन बर्तन सब चीज धोइ छी, माल जाल के गोबर करसी करै छी, अंगना जेना बुझाए भम पड़ै है, सुना लगैत रहै है। दिवाली छठि के दिन अबै है, सब घर में लोक सब रहते, हवगव हवगव करते, लेकिन हमर घर सुन्ना सुन्ना नहीं लागत। एगो बेटियो छलै, एकरा विवाह शादी कऽ देली, ओ अपना घर दुआर है, आ हम जे बिल्कुल अकेले पड़ि गेली अपना घर में। की बात जे हमरा कतऽ लऽ के जा रहल छियै? कतऽ लऽ के जा रहल छी? हाँ? अरे अहाँके नैहरा जाइ छी, यानी हम अपना ससुरारि जा रहल छियै। बुझियौ दिवाली नजदीक आबि गेलै, छठि नजदीक आबि गेलै। छठि में दिवाली में लोक अपना घर दुआर में रहै कि नैहरा में रहैया? अरे घरे पर रहबै छठि दिवाली में, लेकिन छठि दिवाली में खर्चा के लेल रुपैया चाही ना। त खर्चा के लेल कमेबै खटेबै तब ना खर्चा के लेल रुपैया एतै, कि भगवान ऊपर से बरसा देतै? हम चाहै छी कि बिना कमैले खटले रुपैया के बारिश भऽ जाय। बुझियो। बुझलिही? ई कोन दिमाग लगलियै यौ? जा रहल छै तोहर नैहरा। हाँ। आ तोहर बाबू हेबे करत, ओते जे राजपाट रखने संपत्ति रखने केकरा ले? ओ। जाइ छी ओकरे कोनो जे माथा हाथ दऽ के अच्छा। कोनो दिमाग लगा के 50-25 हजार रुपया ओकरा से ठकि लेबै। अपना तऽ आइ बेर के कमाइ दिवाली धूम धड़का से मनेबै। अपना तऽ कमाइ नामे होय नहीं है तऽ ससुरे से तन तन के न लेबै अहाँ। एते संपत्ति केकरा देतै? बेटा हइये नहीं, एकटा बेटी जमा छै तऽ केकरा देतै? चल लेट भऽ रहल, जादे दिमाग नहि लगो। खाना उधर किया कात में खड़ा छे? आय तू चोकर मंगै छे की? आय आ देखो, बाप रे बाप, अकेले कहाँ कहाँ करू? घर करै छी तऽ बथान छुटि जाइ है, बथान करै छी तऽ घर छुटि जाइ है। आय अकेले तंग तबाह भऽ जाइ छी। के हमर सहारा होतै आ हमर के जे अथी करत? अकेले देह धुनै छी तब जा कऽ कोनो काज करै छी। बाबूजी। हे बाबू, गोर लगै छियौ। गोर लगै छियनि बाबूजी। दाय। हाँ। बुझी बुझी केना केना आबे के भेल, अब एकाएकी मन केना पड़ि गेल। केना आबे के भेलै तोरा पता नहीं है? तू जे घर के काम काज हर चीज करै छ, एनी टाइम हम चिंता में रहै छी कि हमर बाबू अकेले घर बाहर सबटा करै है। हाँ। आ तोरा एते राजपाट सब कोई ने भोगबैया है, कोई ने भोगबैया है। चुप सएह तऽ रहू। तू देख अहाँके ली। कुछ थोड़ी कहे आबै है। हमरा कोन कमी भगवान देने है? बाबूजी, हम सब लेकिन- सोचलिए कि भरला पाइ बना रहल है, दिवाली आ रहल है, छठि आ रहल है, अकेले बाबू नंग चंग भऽ जेतै। एते बड़का घर दुआर है, जमीन जत्था है, माल जाल है, सब कुछ के के देखभाल करते? आँय, अगनो घर तक करे के है। के दुख बुझतै? अहाँ बेटी दामाद छी तऽ हमरा कहियो के तड़का के देख जाइ छी कऽ, दोसर के केकरा चिंता होतै हमरा प्रति? अरे हमरा सबके पूरे चिंता हमरा रहैया। घर दुआर रहे के दिक्कत है? आँय? से तऽ नहि दिक्कत है। ओनाहिते घर जे भम पड़ि रहलै हन। एकटा आदमी बेकर लोक बेतरे। हाँ। लोक बेतरे, लोक रहितै तऽ घर कते नीक हवगव होइतै। क दिवाली छठि होबै क छुरछुरी छोड़तै, फटाका छोड़तै, दीप जलतै, जगमग जगमग करतै। ताहि दुआरे बाबूजी उएह चिंता हम सब करै सोचि छलियै। विचार के एलहुँ हन, बुझलियै कि एहि बेर के दिवाली छठि जे है ना अहाँके हंसी खुशी से कटत। हंसी खुशी के? हाँ बाबू, हाँ। सही केना बात कऽ करतै कहै हंसी छथुन खुशी से बाबू तोहर। दिवाली? हम सोचलियै जे अहाँ बुढ़ारी में काहि काटि रहल छी, अहाँके देखभाल करे वाला कोई नहीं है, सेवा सत्कार करे वाला कोई नहीं है, तऽ अहाँके हम बियाह शादी करवा देतहुँ। बुझियौ लम्हान, कथी ला यहाँ जुग में भूर करै छी? आय अभी बूढ़ पुरनिया के के करतै विवाह शादी? आय हसरते वाला बात अहाँ करवा रहल छी। बाबू, बाबूजी, एहिमे हसारत के कोनो बात है? आइ काल्हि में की नहीं होइ छै, बूढ़ रहे, जुआन रहे, लांगर रहे, लूल रहे, सबके बियाह शादी होय, चाहे राड़ रहे, मसमात रहे, सबके बियाह शादी होय है। रे ओ बात तऽ बुझलियै, लेकिन के करते हमरा बूढ़ ठेर से बियाह शादी? बाबूजी, के करते नहीं करते सब हमरा पर छोड़ दिया। अहाँ खाली पैसा खर्चा करियो आ देखियो तमाशा देखियो, पैसा फेंको तमाशा देखो। सही बात कहै छै लेम्हा। हाँ, अभी ओहि समय में भेट सकै है कनिया? केहन बात कहै छी, 80 बरस के बुढ़ा जकरा मुंह में दांत नहीं पेट में आते से बियाह करे है। अहाँ के तो पूरा दांत हइये है मुंह में। बाबू, देखियौ ने जोगाड़ लगा कऽ कहिया से मन में हमरा ई बात होइ छल, बुझलियै? जखनो कोनो फाटल पुरान भेट जैतै तऽ ओकरा से ठरसगाइ कऽ लेतियै। अहाँ कऽ लिअ, लेकिन खर्चा लागत 50,000 रुपैआ। 50,000? हाँ। ओते पैसा कहाँ से देब पाहुन? हम ओते पाइ कहाँ से देब? 25,000 देबै। 25? हाँ हाँ, 25,000 देब। 25,000 देब। देबै। 25, लेकिन विवाह हमरा भऽ जायके चाही। एकदम भऽ जेतै। अहाँ पैसा दियौ, देखियौ अहाँ शादी के तैयारी करू। लड़की केहन है? अरे लड़की एकदम सुंदर है, देखते मात्र अहाँ तऽ बुझियौ बुढ़ापा से अहाँके शरीर में जवानी चलि आयत। 12 बरस के है कि 16 बरस के? देखियौ, झूठ बात हम कैला कहब? ओकरो सियाँ छोड़ि देने है कन, ओहो राँड़ मौसमात है, अहों राँड़ छी, तऽ दुनूके जोड़ी नीक रहत ना। से तऽ सहिए कहै छै का, मैचिंग के हिसाब से होइ है का। हाँ। ओहो राँड़, हमहूँ राँड़। दूटा स्याह केलकै, एकटा स्याह तऽ मरि गेलै, दोसर स्याह केलकै तऽ ओकरा छोड़ि देलकै। दूटा तीनटा धिया पुता जनू है कन कि नहि से पूरा कन्फर्म नहि छियै। चलतै पाहुन, अरे चलतै। मनसा, बियाह जे करेबी तऽ लड़की कहाँ से लेबी खोज के जे बियाह हमर बाबू के करेबी? दूर रे, तू की जाने गेली? कोनो लड़की भेटतै, ककरो से बियाह करा देबै। अभी झूठ फूस बाजि के तऽ तो रुपैआ तऽ टालि लेबै ने, ताकि दिवाली छठि अपना दुनू गोटा से नीक जकाँ से कटतौ हैं? से तऽ सही बात कहलियै, दिमाग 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 के। एकरा कह बुद्धि बुद्धि। कथी कथी फुदर फैया बतिया रहल छियै दुनू? उहे कहलियै कि जते जल्दी होतै ओते जल्दी पैसा देथिन, हम लड़की से बात करबै ना। देखो, हम पहिले पाइ कौड़ी नहि देब, हमरा पहिले बियाह करा दिअ। हम बहू के देखबै जे कते सुंदर है, ओहि हिसाब से ना पाइ देब। एनाहिते पड़ल रहू, बुढ़ारी में घिसी और काटैत रहू। जाइ छी। हे, हे, नीक हे, बात कहै छौ। लेम्हा, चल, लेम्हा, चल, चल, लेम्हा। चल। नहि नहि नहि, अहाँ तऽ गोसा बाते नहि गेलियै। समझैत सुनू रहैए। ने लेम्हा। हम चाहै छियै कि जे बचल कुचल अहाँके जिंदगी हंसी खुशी से कटे, सुख में कटे, तऽ अहाँ अपने दुख कटे ला तऽ चाहै छी। कहाँ हम नहि चाहै छी कि हमर जिंदगी खुशी से कटे। तऽ बाबू, जे हम कहै चाहै छी छथुन दुख से कटे। करऽ ना। तऽ अच्छा ठीक है, अखने जे है ओ कर्जा वाला के देने रहियै, ओ कर्जा वाला दऽ गेलै हँ 25,000 रुपैआ, बुझलियै? दै छी कऽ। सीधी अंगुरी से घी नहीं निकले है तो अंगुरी टेढ़ी करे पड़े है। एते दिन बुढ़वा से मंगलिए 5,000 10,000 रुपया तो नहीं देलके, आ बियाह के नाम पर देखी 25,000 के गड्डी निकल रहल है। पाइ निकालि रहल। पाहुन। हाँ। आ कहलहुँ कि एहिमे से 10,000 लऽ लू ना। गिने के कोनो बात है? पूरा पूरी 25,000 है ना? हाँ हाँ तो हाँ। बस भऽ गेलै, अहाँ शादी के तैयारी करू, हम लड़की के जाइ छथि। भगवान अहाँके लहाइतो कलिया केस नहि तोड़े। आइ हमरा लेल कते अहाँ सोचि रहल छी। केना नहि सोचबै? हिनकर जमाए छियै ने, आ बेटा जमाए में कोन फर्क है? ठीक है, जा। ठीक है बाबूजी, हम चलै छी आ लड़की के हम खोज के लाबै छी, बुझलियै? अहाँ शादी के पूरा तैयारी कऽ के रहू, तैयार उयार भऽ के। ठीक है। चल चल। ठीक है। हे भगवान, हे भगवती, हमरा जोड़ी बंधन लगा दिह। आइयो। हाँ। हमर बाबू से 25,000 रुपया ठकि लेलिए है, आ हमरा बाबू से एहि उम्र में कोन लड़की बियाह करतै? गए, उ सब तू हमरा पर छोड़ दही। हैं, बुढ़वा छै जे पैसा मांगे छलै तऽ दै छलै एको रुपया निकालि के? एक नंबर के तोहर बाप कंजूस छलौ। आ देखी, बियाह के नाम पर तो 25,000 रुपया निकालि के अहाँ दऽ देलकौ। एक नंबर के लालची छी। हाँ, हमर बाबू के एनी टाइम ठके पर लागल रहै छियै। केकरा दिए ठकेला? केकरा दिए? गाँव घर के लोग के जे ठकेला, लोग पहले अपने घर में ठकै है, तकर बाद दोसर के लोग ठके जाए। ओनाहितो जे है 25,000 रुपया लऽ ली है बुढ़वा से, एहि बेर के दिवाली छठि एकदम धूम धमाका से मनेबै, बुझली? हे भगवान, ई मर्दावा हमरा बाबू से 25,000 रुपया लऽ लेलकै है, ना जाने कोन छौरी से बियाह शादी करेतै से नहीं जान। बुझियौ, आइ तखनी से हम जे सेज पर जे है आला झाड़ा लटका के पूरा तैयारी केने छी, आ लेमहान अखन तक लड़की लऽ कऽ नहि आयल हन, अखन तक नहि आयल हन। आइ पूरा हम दुल्हा बनि कऽ तैयार भेल छी कऽ, तीन पाल झाड़ि कऽ, आ देखियौ सेजो तैयार कऽ लेलियै स्वागत मनाबै खातिर, लेकिन नेमहान अखन तक जे है नहि एलै हन लड़की के लऽ कऽ। पाहुन कहलखुन जे हम भोरे चलि आयब, अहाँ तैयार भऽ कऽ रहब, आ से देखियौ हम पूरा दुल्हा बनि कऽ बनि ठनि कऽ तैयार भेल छियै, आ एखन तक दुल्ही लऽ कऽ लम्हान नहि एलै हन। आँय। अरे आबि गेली बाबूजी। हो, आबि गेलियै लेम्हा। हाँ, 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 आउ। अरे हमरा तऽ जी में जी नहि छल जे यहाँ लऽ कऽ एबै। लऽ के केना एने एबै? हमरा बात पर अहाँके भरोसा नहि है? हट हट,มาदेखा दिया। आहा हा हा, अखन नहीं देखो, अखन जे है सपना देखू, सपना। सपना? हाँ। क्या ना अहाँ बात करै छी का? 25,000 रुपया खर्चा केलनि सपना देखे ला यो आय। देखियो, हकीकत जे देखे के है तो उ सुहाग रात में देखबै ना, अखन सपना में देखू। एकदम पातर छितर, गोर नार, गाल गुलाबी, आँखि नशीली। पहले सपना देखिए, हाँ, के बाद ओहिके बाद हकीकत होतै। देखियो, अभी एक बात ई है कि अभी ग्रह लागल है, बुझलिए? तखन कनिया के मुँह उठा के नहीं देख सकै छियै। हाँ, हाँ, हाँ। हम सब जब एतऽ से चलि जेबै ना तऽ 15 मिनट के बाद तकर बाद घूंघट उठेबै। अरे ई कियै? बात अहाँ किया कहि रहल छी? पहिले सादा हमरा देखे दिअ घोघ उघारि। जा जा जा। हाँ। फेर देखियौ, कहै छी भदवा लागल है, लछतर ग्रह लागल है। अगर जे घोघ उठा के देख लेबै तऽ ई कनिया नहि रहत, भागि जाय, फेर बुढ़ारी में घी ढारी करत। मान अहाँ 25,000 रुपया हमरा से लऽ लेलहुँ हन आ सादा हम अखन तक देखलियै नहि, आँय? तऽ केना भेलै? पूरा अभी राति बाकी है, पूरा बात बाकी है। बुढ़ारी में ओहो भेट गेल लड़की, सबसे बड़ा बात है, नहीं तऽ कहाँ से भेटत अहाँके एहि से तऽ उम्र में? सहिए कहै छियै का, सहिए कहै छियै। तऽ कते समय के बाद खोलबै घूंघट? 15 मिनट के बाद हम सब यहाँ से जेबै। हाँ। 15 मिनट के बाद जे है सुहाग रात में घूंघट उठा पलंग पर ठीक से है। सजेने छियै ना? बाबू, ए, सही पूरा। बात तोर पाहुन कर आउ रहल देखा छथिन। जाइ छी शेर कतऽ सुन्दर सजन छै से। आउ, जा। देखाउ तऽ। कोनो कमी नहीं है, यहाँ चौकी पर दोनों आदमी घम गजरी कबड्डी खेलबै। देखी। बाप रे बाप, देखियौ। बाबू, केहन केहन बात तू बोलै छा? अरे बेटी खाड़ है। देखियौ कते नीक बाबूजी से सब, कते शौक है कन हिनका, आँय? लोक बेदरे हमर घर सुन रहै छल, आब हंसी खुशी से हमर घर दुआर रह। आ तऽ हम सब नहियो एबै तैयो चलते की? जय चलो, पहले हम जयमाला करवा दिया। आओ आओ, बाप रे। हाँ हाँ हाँ, अरे अरे, अभी अभी नहीं, अभी नहीं, एते उताहुल नहीं, धीरज धरू, धीरज धरू, पहले फेर ले मान। हाँ। लेकिन मौगी पातर छितर बुझा रहले हैं। अरे पातर होय चाहे मोट होय, एकरा राखू, कनिया कनिया होय छै ने। से तऽ सहिए बात कहै छै पाहुन, पातर है तऽ की भऽ गेलै? रे महींस कोला पोसने छियै, गाय कोला पोसने छियै? दूध खिएबै कि तखने दे फुफनिया के मोटिया जेतै। मोटा जेतै। पातर से मोट होय, मोट से पातर होय। लिया, पहले फेरा करू, माला फेरा करू, पेन्हाउ। पेन्हाउ। जाओ, लऽ के आब घर में जाओ, घर में जाओ, घर में लऽ जाओ, घर में लऽ जाओ। घर में? हाँ, लऽ जाओ। ले मान। हाँ। ले मान। आ 15 मिनट के बाद आशीर्वाद हे, हे, दियौ। हे, हे। आँय? केन किया हमरा पाप चढ़ाबै छी? हिनकर बेटा सामान छियै जी। विवाह भेला के बाद लोग गोर लगै है ना? हमरा ने यहाँ पर गोसाई के गोर ओ, लागू। गोसाई के बुझो। हम सब छोट भेलियै। बिसरि गेलियै छा। जाओ, लऽ जाओ, आ 15 मिनट के बाद घोघ उठायब, जाओ। अच्छा ठीक है, ठीक है। तऽ खाना पीना खा के? नहीं नहीं नहीं, हमरा सबके नहीं खाए के, घर जाए के, पावन के दिन है ना। ठीक है, जाओ। दिवाली छठ के दिन है। जाओ, अहाँ सब सोहागरात मनाउ, हम जाइ चलो। छी। चलो कोरिया खा। बाप रे बाप, जान बचे लाखो उपाय। केनाहितो कऽ के बुढ़वा के बियाह शादी तऽ करा देलियै, आ टेंशन पता जे खत्म भऽ गेलै। चलतौ। चुप! मरबो, मुँह फुला देबै। पता चलतै, पता चलतै तब ना, पता चलतै तऽ बुझल जेतै। चुप। जरा पर्दा हटा दो तो मुखरा दिखा दो, हम प्यार करने वाले हैं कोई गैर नहीं, ए जी तुम पे मरने वाले हैं कोई गैर नहीं। ये लम्हार कहलकै 15-20 मिनट के बाद घोघ उघारे के है, लेकिन हमरा हिसाब से बुझौ कि 20-25 मिनट भऽ गेलै, आब घोघ उघारे के चाही, उघारे के चाही घोघ। ये उधर किया मुँह फुला के यहाँ छी घूमल? आँय, आब अहाँके हम सैं भेली, यार भेली, भातार भेली, बुझलहुँ? ताहि दुआरे आब आइ कतऽ घूमू आ हमरा संगे बढ़िआँ जकाँ मिलू, कियाकि हमरे संगे अहाँके जिंदगी गुजारे के है। पहिलुका सैं के यहाँ चिंता छोड़ि दियौ, जे अहाँके छोड़ि कऽ चलि गेल आ चाहे मरि गेल। आब हमरा धऽ कऽ रहू, जब तक हमर बुढ़ारी बरकरार रहतै तब तक अहाँके कोनो तरहके दिक्कत नहि हुए देब। उठाउ ना घूँघट, उठाउ, उठाउ, उठाउ घूँघट। लजाइ किया छी? लजाइ किया छी? बाप रे, कते सुन्दर है का आइ सुगा नहीं तऽ ठोर ठोकल ठाकल मुँह। एह लेमा, लेकिन बढ़िआँ चीज खोजि कऽ देलक हन, बढ़िआँ चीज। सुनू ना, सोहाग रातिके दिन है अखनी, सोहाग रातिके दिन। दुनू आदमी, दुनू आदमी सोहाग रात मनबै छी, सोहाग रात मनबै छी। लगी सुर्ख जोरे में चाँद सी दुहन, हलक पर जमी पर वो परिया गई है। सही में कहै है कि अहाँ जे आकाश से उतरि के एलहुँ हन, जेना बुझाइ छी कि साक्षात परी लागि रहल छी, साक्षात परी। पूरा मूड़ी इधर करू, इधर करू। आब शर्मे के कोन बात है? आय जब कहल के सैह छै राजी, तऽ की करतै काजी? अरे बाप रे बाप, लुटि गेली, बर्बाद भऽ गेली, हम बर्बाद भऽ गेली। ई तऽ छक्का है का, छक्का है मुरी कंडा। ये हमारे के छतु, के छतु आय आ ये ना तू वेशभूषा बदल के किया बात है ले? नहि, तेल लगेले तऽ बाल उड़ि गेल ना। कथी? तेल लगेले छलै ने, ओहि पर बाल उड़ि गेल। बाल उड़ि गेलै तऽ कनी छटेल हौ का पूरा। आय तू छड़ा छ, छक्का छक्का। आय आ तू हमरा ठकला है। पर हम ठकली? आय हम तऽ रमलीला में जाइ छलियै तऽ एगो मर्दबा कहलक हमरा दुल्हिन बनि जाइला। हाँ। आ हम दुल्हिन बनि के हम अहाँ लग एली, 500 रुपैआ देलकै आ दुल्हिन बनली हम। हमरा की पता। बाप रे बाप, बुझियौ हमर लम्हनमा केहन चुतर के चलाक भऽ गेलै। आय हमरा से 25,000 रुपैआ ठकि लेलक आ ओहिके बदला में ई छक्का दऽ गेल हन, छक्का। चल बा, तोरा छोड़बौ नहीं हम। हट, कथी है रे फकत के 25,000 रुपैआ है फकत के? तोरा बान्हि के पिटबौ हूँ अथी में। ना, हमरा बहन के नहीं पीटू, पीटू मर्दाबा के। हम अहाँ के पीटे छी? तू पहिले किया ने खेले रे? बैठ, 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 हमरा की पता। बैठ, बैठ। हम तऽ रमलीला करे ला जाइ छली सुपने खा के, तऽ रमलीला हमरा पकड़ करे? के 500 रुपैआ देलक आ कहलकै दुल्हिन बनि जाला, तऽ हम बनि के हाल गेली। अखने तोरा हम जे है ना, हमरा नहि छछी बाजू। के दूध याद करबै छी, रुक। बाप रे बाप, आइ लेमहरमा केहन भऽ गेली। आइ शर्मा जे है हमरे ठकेला, अथी केलक हन, हमरे ठकेला। छोड़ू ने हमरा, हमरा जाय दू घर। ओन्ना नहि जाय देबौ। चल फोन लगा, फोन लगा ओकरा जे तोरा पाइ देलकौ। लगाबै छी, लगाबै छी। लगा जल्दी फोन। बाप रे बाप, हम नहीं समझलिए हमर बेटी दमादी हन। हेलो। आय। हेलो। मालिक। हाँ, की भेल बौआ? कहलियै अहाँ जे हमरा कहलियै जे छक्का बनि के दुल्हिन बनेला। हाँ। ओ हमरा पकड़ के बहाने है कन। पकड़ा गेलियै? हाँ। बाप रे बाप, तऽ की करियौ हम? अहाँ जल्दी आउ, हमरा छोड़ा के लो जाओ। अच्छा ठीक है, अच्छा ठीक है। बड मारि मारे, जल्दी आउ अहाँ। जल्दी बजा, बजा, बजा जल्दी। राख, बजा। हम आबै छी। ठीक, जल्दी आउ। आबै है। काट, काट फोन। चरमा कहीं के। आय बुझियौ तऽ केहन भऽ गेलै हमर दमाद, हमर केहन भऽ गेल बेटी। दुनू विचार के आयल छै जे बुढ़बा के चलू चूना लगबै छी, बुढ़बा से हम ठकै छी रुपैआ। आय आ विवाह के नाम पर हमरा से 25,000 रुपया लऽ लेलक आ कहाँ कतऽ से ई छक्का उठा कऽ हमरा गला में बान्हि देलक। ऐं ई कहाँ रामलीला में सुपने खा कऽ रोल लै छलै का, आ तकरा से हमरा करवा देलक बियाह शादी। एहनो होइ है? अबे दी, अबे दी, थोतना के सरबा झाड़े, थोतना के। ऐं बुझियौ सब शौक पानी फिर गेल। ऐं इएह काज करै छी अहाँ, इएह काज करै छी? ऐं दमान छी, हमर दुश्मन छी अहाँ, दुश्मन छी अहाँ पर। हम यकीन केलहुँ, अहाँ पर भरोसा केलहुँ जे एकटा आदमी तऽ है हमर दुख बुझे वाला, आ दुख कथी अहाँ इएह कऽ के लेलहुँ, इएह इएह खोजि के आनि देलहुँ हन छक्का जे रामलीला में सुपने खा के रोल करै है। भऽ गेल बाजल। आँय एहि उमर एहि अवस्थामे जे व्यवस्था खोजबै तऽ कहाँ से भेटत? ओ तऽ मजबूरीमे हम बियाह शादी करा देलियै एकरा से। रे तऽ यही ने कहलियै जे ई उमर में बियाह शादी भऽ सकै है। हम तऽ कहने रही जे बूढ़ बाबू, आइ हम चुप नहीं रहबै। ई एक नंबर के लालची मर्दावा है। तोरा से पैसा ठके दुआरे एते नाटक करलको है ई। आइ तू बैठ छै बा, आइ आइ बोलै छै। अरे हम कहै छलियै आइ बाबू, बोलै छै, दुनू पानी मिल के ई काज केला। अरे हम एमे शामिल नहीं छियै, ई अकेले एना केलको है। अकेले है? हाँ। यानी तोरा पता नहीं? नहीं, हमरा नहीं पता छलै। की केले पैसा? की केले 25,000 रुपैआ? पैसा शॉपिंग कऽ लेलियै, दिवाली छठि है ना ओकर। देखियौ, आँय ई दिवालिया छठि के खर्चा दुआरे बुझाय हमरा चूना लगा देलकै। ऐं जाइ छी ससुर के कोनो ने कोनो बहाना मारि कऽ ओकरा से रुपया टानि लेब। केहन भऽ गेली कुकाला, केहन भऽ गेली, डूबि कऽ मरे चुलू भर पानी में। आँय एना काज करै है लोक? अपने आदमी के ठकै है का, अपने आदमी के। हम तऽ ससुर छलियै, हमरा पता सकै छी। देती कम से कम। आ रुपया लपसा ही जाय ठेक लेली आ छक्का से करवा देली बियाह शादी। तऽ की करती? अहाँ से 150 रुपया मांगे छली, 500 1000 रुपया मांगे छली, तऽ अहाँ देबे नहि करै छली। एक नंबर के मक्खी चूस अहाँ छली, कंजूस छली। कथी फ्री में हम लुटबै छै का? फ्री में केकरा लुटबै रखने छियै छी? हम? केकरा रखने छियै? ने बेटा है ने कोई है, केकरा रखने छियै? रे हमरा नहि कोई है तऽ हम अपना दुआरि रखने छी देही मेही के चलते। कखनी की भऽ जायत, मन खराब छै भऽ जायत, चाहे कुछो भऽ जायत, तब दवाइ बीरो इलाज करायब। आँय कि अहाँके दिअ उड़ाबै लए? जा जा, निकलू निकलू, जाओ। चल मनसा चल। आइ के बाद रिश्ता खत्म भऽ गेल छै ससुर दामाद के। चल चल। ओकरा खोलि दियौ ने। कमाई खटाइना में नहीं होई हो। बोलू ना हमरा। शर्मा आज के बाद कोई कुछ अगर तू बन अथी करबी रे। आँय इहा इहा कल के हमरा भनेला। उएह कहलकै, उएह कहलकै। जा। कते बेइज्जती भेलै आँ? एक रत्ती मर्दावा के इज्जत के नहीं खाया। चुप चुप रह, चुप रह। माय के बजर खसवा के टुनकी बचा। छक्का से करवा देलियै, एकरा ना बच्चा होतै ना दूध होतै। आँय तकरा धोखा में रहती जिंदगी भाई, तकरा धोखा बुझियौ। दर्शक बंधु, अहीं सब कहियौ केहन हमर दामाद भऽ गेल आ केहन हमर बेटी भऽ गेल। हूँ? ई दामाद ससुरके ठकतै? कहलकै बाबूजी चिंता नहि करू, इहो अवस्थामे अहाँके व्यवस्था लगा दै छी। आ से देखियौ, 25,000 रुपया ठकि लेलक हमर नेमहान आ छक्का छोड़ा से बियाह करा देलक।